कथी धऽ के बनेबी के तर अथी साग? ई क्या? हाँ, एके सुखा के हम दूसरे चीज बनाए। कथी बनेबी के केला सुखेबी? तू ना बुझबे, चल। गुंद्रुक बुझाइ छै? गुंद्रुक? हाँ हाँ गे। हाँ, उहे बनाए। हाँ गे, बड़ा नीक लगतै उ खाय में। हम तऽ जाइ छियै आ मार जल्दी धऽ के आ तब बनब। कथी धऽ के बनाए? मार धऽ के। के मार धऽ के कहूँ गुंद्रुक बनलै हौ? गे पागल। गुंद्रुक हम नहि बनबै। तब कथी बनाओ? गे बड़ टेस्टी लगैत रही खाय में मार धऽ के एकरा गिलका बना कऽ। गे तू ओहिने बनाए, हम गुंद्रुक बनाए। भैया हो। हाँ। हरियरी सब नहीं देखेबा? ए, तो कथी लागी लेलियो तोरा हम? कथी लागी लेलियो? पागल छे? तो कौन हरियरी देखेबा तू हमरा? लड़की सब बियाह करी ना। हाँ। चल अरे हमरा खेत दिसन एते बढ़िया बढ़िया छोरी सब अबित रहै छै। अच्छा, सुंदर सुंदर रहै है? मस्त रहै छै, मस्त छौरी सब रहै छै। मारतै नहीं ना छौरी सब? औ तू असगरुआ जोरे छै आ मारि खा ले। भैया हो। हाँ। शहर के छौरी सब तो मार बैठे है। ए रे शहर के आ उ हम माधोपुर के छौरी सब मारि बैठते आय दूर। चल ना तब तो हमहूँ देखबो। चल ना देखिए ही कहीं जे मिल गेलै ना। हाँ। तो बात पूरे पक्का क के रोमांस क के। ए तो भैया तू गोर चूड़ी गोर लागबो हो। हमरा कोनो भगवान से जे हमरा तू गोर ए, चूड़ी सही में हम कहियो नहीं देखली है। देखना है ना जी तू? नहीं। ए, तो ए। चल जो ना काशी के मंदिर में पंडा जी भजे है। ए भैया, गधा ए, नहीं ए ना तो। कहबा। चल जुआन से तो जुआन जगह रहना। छरा। हाँ, भैया। तोरा कुछ देखाय हो कि केना? वो मौगी सब है। अच्छा मौगी सब रे, मौगी कथी आदमी है ना? आय आदमी के कथी जनावर है? एकरा नंगरियो है, बुझाय छौ नंगरी रे? हमरा ना है ओकरा। सुन हम जाइ छियौ आ तूहू चल आ जेहने जेहने बात करबो ओहि बात में तू पॉलिश जकाँ लगै है मसाला आ कहीं जे सारी एमर ओमर कैले ना आ बात जब बिगड़लौ तो सब पित तोरे पर झाड़ि देबो। ए, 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 भैया, ए। हाँ चल। ए भौजी जी, भौजी। भाजी गोर लगै छी। तऽ ओहि कात से कोन गोर लगै छै? अगाड़ी आबि के गोर लगै छै लोक की? आ ना हमरा तऽ बाएं साइड से गोर लागे में मन लगे भौजी। बायो साइड में गोर होई कहाँ? अन्य में तऽ कोन गोर छै? आइए भौजी एगो बात कहू? दूटा कहू ने, एकेटा कथी ला कहबै से? आ हमरा तऽ बुझाइया अहाँके खेत जे है से अहीं के नाम से हमर बाबू लिख देने है। हाँ तऽ हमरे नाम से रजिस्ट्री कर न दियौ तऽ। आहि रे बा, आ तऽ कहिया हमरा बाबू से बियाह कर लेली भौजी? मुँह झाउ से कर गया बा। हर समय रहै छै। भौजी मजाक कैली छी तऽ आ गेलै। अहे बाबू से हम बियाह करिए। ई की होने के दिया? पिता गेलै। पागल भए गेल छै अहाँ की? पागल छियै? रोबा केने खिसियाइ छी भौजी? खिसियाइ छी केने? भौजी पिता आ गेलै। पागल छी अहाँ की? समझ पिता नहि गेलै आबैए। भौजी। पिता गेलै, पिता गेलै करै छी। जाउ हमरा साग तोड़ऽ दिअ। आ भौजी एगो बात कहू? कहू ने ये। अहाँके दुख हमरा देखल न जाइए भौजी। हमरा कथी के दुख है एकरा? की कहू, बड़ दुख है भौजी के। कथी के दुख कहियो ने? एतबे उम्र में भौजी के एते दुख है। ये कथी के दुख हो तोरा? कहाँ किछो के दुख है? ई मुँह झौसा करियावा के बात की सुनै छा तू? नहीं नहीं भौजी एक बात कहै छी, ई भैया के एहन ठंडी मौसम में पंजाब जाय के कोन जरूरी रहे? तब पैसा कतऽ से आतै? तू ही कमा के देबही? ना ई देते कमा कमा के ये हमरा छोटकी के। भौजी हमरा कहे के मतलब से नहीं कि केकरा के पैसा दे दै छै। तब ला भाग जो एते से। सुनू भौजी अहाँके खिसियाइ वो अथी हब सही बात पर अहाँ खिसियाइ छी। कौन सही बात पर खिसियाइ है? मुदा यहाँ टेंशन न करू भौजी। कथी टेंशन अहाँके करू हम? अहाँके कोनो चीज के जे जरूरी पड़त ना हाँ। तऽ आधा राति के अहाँ हमरा बोला लेब। ए मुझौसा कर के बाके मार मुझौसा कर लाज शरम ना ए, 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 मामा भैया के मार देलकै। ए, फेर खिसिया गेली भौजी। मार कोर के बाके ले मार कोर के ए, ए, छोड़ दे, छोड़ दे भैया, ये। रोबा खिसिया गेली। एना क्यों मजा कर लगे यार? फेर पिता गेली भौजी। ये पगला गेली बुझाया ई ढोर के पागल पागल हो गेलै करियावा पागल कितना बेटा सब बेकार होबे। ए भौजी एक बात कहू, हमरा घर के देह चुलचुला दू ना। लात लात लेके देब ना चुलचुलाइए जब से पूरा त लात लेके पिछवाड़ा में कला मारै छी। पूरा देह झनझनात वही से मारै छी लात लेके। भौजी एक बात कहू। कहू ने ये। आज जब पिता जाइ छी हाँ। तो पूरे ऐश्वर्या राय जकाँ लगै छी। अहाँ के बात अहाँ जे एना जे बोलै छी ना ई पटियावे वाला बात बोलै छै। नहीं नहीं भौजी, भौजी अरे भौजी छी त मजाक करब नहीं त कथी कोनो। हां त इहा मजाक करू ना, लिमिट में करू, ई अनलिमिट केला होय छै यहाँ। आ एक बात कहू भौजी। कहू ने। अहाँ के जे देखै छी ना, हां एकरा देखै छी त पूरा लहरी जकाँ है, हिली छै। हां आ यहाँ के जे देखै छी त भौजी केना दिन मन करिया। एकरा त मारि दिया दे। केना दिन हमरा सबके मन करे त पीट दै केना छी। दिन मन कर सब पीट वाह कते पिताई छी भौजी। पिताई छी गाजा भौजी गाजा। ई बुझाय लगे तू थूर हो गए। त एक बात कहू भौजी, हमरा जरे चलू ना। अहाँ जरे कत जाय बुझौ छै। भौजी अहाँ त खाली, अहाँ त खाली गलते बात लगी छी सोचे। त यहाँ जोरे कत अहाँ जेतै? सही बोलै छी कखनी जे हम नहीं नहीं गलत हमरा सोचू। जोरे कत भैया जोरे कत जाइत रहली। भैया जोरे कहाँ कत जाइ छी? बाजार जाइ छी, बाजार से घरे अबै छी। त हमरा जोरे बाजार चलो, बाजार से घरे आबि। ए बुझौ ना करे अहाँ जोरे केना हम बाजार जाउ ये? ए बाजार में हमरो घर है ना भैया। आ यौ छोरा के घर है। त एकर घर है त घर के की करी हम? देवता बनाबी। एक बात चलो, कहू त भौजी, पार्टी साटी आज मनाएब। हमरा देह में भिरी छी त पूरे देह हवाई लगैया। कौन कौन? हे भौजी, हे भौजी, हाय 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 हाय, रुकू रे, हाय। पूरा देह न हुआ देलियै। चप्पल धारू गुह लागल है चप्पल में गुह लागल। चलू ना चाटू ना, गुह लागल है त। हे की लागत? आ देखी ना, अब पूरे ताजे गुह है, पियर पियर। हां चलू। हाय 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 हाय। भागे कि हम कोढ़िया चाट ले, चाट ले। आय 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 भौजी। ए भैया गुह लागल है चप्पल में, की गुह वाला चप्पल से मार खाइ छै? बाप रे बाप। चाट ले ना दुनू टा मिल के गुह लगला आ चप्पल के। छोड़ू न भौजी उ बात, उ हम कहै छी अहाँ कथी कोन बात के टेंशन है, हम छी न सबसे। कोन बात के टेंशन? यहे करनी पर गावे गावे चौरिया चौरिया छिछिया से केकर बेटी पुतौ खेत खरियान में। अरे माय की कहै छै सुन लिया, कहै छै कि भैया चल गेल बहरा त अहाँ केना के जाड़ काटै छी? भौजी चलू ना, अहाँ हमरा रातो के बुला लेब, अधो राति के चल आयब। से सब हां हां कुछ एहन बात केला बोले तो यहे करनी पर चौरिया चौरिया छिछिया से केकर बेटी पुतौ खेत खरियान में। हां काकी के गोर लग सुन हमर बात। यहे करनी पर मारे ई मारिया पूरा ए ए ए ये बेटी पुतौ के सब के फुसलाबै छै, फुटकाबै। हमर बात सुन काका, सुन काका। काम दू दुनू एकर। काकी काकी हमर बात सुन पहिले, हम एक गोर लग जे भौजी रुकू हमर बात। हम लोग जो करे भैया से ले भैया तोरा घुमे रही ये करे छै तू। ये करे छै सुन ना हमर बात, हमर बात सुन, गोर लग जे पहिले हमर बात सुन ना। हां बोल कथी? हमरा कहे के मतलब से नहीं चला। हां त कथी? हम कहलिए भौजी आज हमरा खेत में जे आज ने फिक्र जे घास तोड़े छियै, हमर बाबू माय जे देखे त मारे झगड़ा करत। ना ना कहल के है आज बजे काका तू मर जा उहे भाई। रे रे हम मर जाए, हम मर जाए, के काकी के हम मर जाए। के बांध दे रे होला कहिए दे काकी के तोड़ दे चुके क्रिया खा चुके तू मर जाए हर बात ने बदल। ए सुन, चौरी में तू घुमित रह जेते हमर भैया छुट्टे पाँच सौ देबो, पाँच सौ देबो, पाँच सौ देबो, पाँच सौ देबो, तोरा हाथ में क्या? रे मार रे मार रे मार रे मार रे मार मार खेत भाग मार साला। साला कर को लाज भी नहीं। मार देबे के बुढ़िया बुढ़वा मर जाता। निकाल दो चौरी में साला घूमे छै। भैया धान दे तोर गहूम के की करला? साला सब सब खेत के ई साला चौरिया चौरिया खिलर घुरित रही। चौरिया ई सार सब घूमी आबे। ओ छौड़ा के गमछा फेंक दे, ला फोटा पोछ के फेंक दे छी। पोछला ओहिमे चल जाए ना, ले फेंक दे। पोछ तो पोछ। हे चल। ले ना। चोरिए चोरिए सार सब घुमाबी आबे। ले। हैं? ले ढंग ढंग कर दे, ढंग। बेटी पुतहु साग तोरा आबै छै। चल, ई राति ई अब ये सार चोरिए चोरिए घूमे लागे। चल।